हेलो फेकना बौआ। हँ हँ ठीक छै। अबै छथिन देखै लए? हँ ठीक छै, कहियौ ने अबै लए। गै बच्चा, अबै छथिन देखै लए अगुआ सब, बुझलहक? अबै छथिन घर देखिया सब, तैयार भऽ जा। हम नहि बियाह तियाह करबो, हम नहि देखा देखी करै छी, हम नहि, हम बियाह करबो। हँ गै, बाबूके की कहै छौ लोग जे एहन बेटीके धेने छै घरमे, भायके कहै छौ। कहै छै तऽ कह दी, हम नहि करबो बियाह। बाप भायके मान बेटी रखै छै, बियाह कहै छै तऽ। आ कुमारमे देखै छी 12 गो लोक खिस्सा करै रहै छै, कहै छै एहन बेटीके धेने छै। नहि सब नहि, हम नहि कहैया करब बियाह। गै दाइ, सब कहै छै अहाँके बेटी नरहेर जकाँ करैया, सगरो मोबाइले चलबैत रहैया, बाप भाय लाजसँ मरै छौ आ तू आगि जकाँ करै छेँ। अबै छै अगुआ, तैयार भऽ जा। नहि, हम नहि करबो बियाह तियाह, जो भेज दियौ ओकरा। मोबाइल छीन लेबौ तोरा। हमरा सब उपराग दैया जे अहाँके बेटी भरि दिन मोबाइले चलबैत रहैया। आँय, केकरासँ बात करै छी गै? केकरोसँ नहि करै छी। नहि, बियाह कऽ देबो हम, छुट्टी भऽ जायत। माय बापके जान पर बेटी रहै छै, एगो कपार पर बोझा बेटी होइ छै। तैयार भऽ जा, चलू बाबू छी, चलू तैयार भऽ जाउ। ठीक छौ, बेसी तमाशा करतौ, अथी करतौ, कहतौ तऽ हम नहि करबो, चलि अयबो भागि कऽ हम ओतऽसँ। नहि करतै, नहि करतै, हम समझा देबै ओकरो सबके। आब केहन आब छौड़ा सब होइ छै, छौड़ा तऽ लफुआ रहबे करै छै। आब के औतै, किया नहि गेलियै। चल तैयार हुअ, तब देखल जेतै छौड़ा सब। ठीक छौ। हँ, छौड़ा सब बहाना करतै तऽ देखल जेतै। हमहूँ ने डाँट करबै छौड़ा सबके। तब तैयार हो, बेटी छी हमर। मौसम ओना रंगीन छै। दाइ, जैसा लड़का सब आयल छै, नीक से बात बजिह जे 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 पुछथिन। कहतौ से से करिए। हँ, आ ई नहि जे किछु बाजि देबै, जएह पुछतह सएह कहिह। अच्छा, बड़का घरके छियै, बड़का घरके आयल छथिन देखै लए। तोरा बड्ड नीक घरमे हम बियाह करबह। जा, नीकसँ बजिह, जा। लऽ लेने। बैठिए बैठिए बैठिए, कोई बात नहीं। की नाम छी? ज्योति कुमार। पापा के? रामचंद्र चुपाल। पढ़लो लिखलो छियै? हाँ। पूछा हो सुनो तो कुछ बात है। क्या नाम हुआ आपका? ज्योति कुमारी। वाह, छोरो कुछ पूछा था, पसंद था? पसंद अछि। पूछा पूछा। की नाम अछि अहाँके? कहलहुँ से सुनलियै नहि। अच्छा, गुस्सा नहि, मतलब फेरसँ पूछि लेलहुँ ओहिना। कतऽ तक पढ़ल लिखल छियै? मैट्रिक। ओ भैया, भैया पूछि लेलियै, सब ठीके छै। अच्छा, कोन डिवीजन के? ए बौआ सब, कहऽ नहि पड़त, हमर बेटी बड़ सुन्दर सुशील, से तऽ देखिते छियै, पढ़ेने लिखेने छियै। आ अहाँ घरमे हमर बेटी लक्ष्मीए बनिके जायत। बौआ बड़ भागक तेज छै, बुझलियै? अहाँ सब फिकर नहि करू, हमर बेटी लक्ष्मीनिया छी। हमरा हमरा घरसँ जे जतऽ जेतै तऽ राज लगा देतै। भैया, एकटा सवाल आओर हम पूछऽ चाहै छियै। हाँ हाँ, पूछा पूछा। पढ़ै लिखै छथि, बढ़िआँ छै, बहुत नीक छथिन, देखलियै हम। किछु एहन मतलब अखने ओ सवाल करऽ चाहै छियै, आगाँ जाकऽ ओहिसँ विवाद नहि होइ। तब कहलियै। ओहिके लेल अहाँ सबके कोनो अथी नहि ने? नहि नहि, आइ काल्हि तऽ चलै छै। कॉलेज तॉलेज तऽ जाइत हेथिन ई? हँ, जाइ छथिन। कोनो प्रकारके दोस्त महिम वाला रिलेशन सब तऽ नहि हेतै ने? कुछ एहन सन वाला भाँज नहि सब नहि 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 ने नहि छै? बौआ, हमर बेटी बस ताहि समय झाड़ल आदमी अछि। नहि, ओ सब हम सब नहि करै छी। नहि ने? नहि नहि। कने उठियौ तऽ। हाथ उठबियौ तऽ। हँ हँ हँ, उठबियौ दुनू हाथ, पाछा घुमियौ कनि। भैया, ई लड़की ठीक छै? ठीक छै भैया? हाइट ठीक छै, कलर ठीक छै ने? मैचिंग छै। हाँ हाँ हाँ, हाथ उठेने रहू, हाथ उठेने रहू दुनू। ठीक छै। हाँ, पीछा हो कनी, और पीछा कनी, और हल्का। रुलकवा वाला तू कथी देखै लए चाहै छियै? जारुआ से लगै छै हमर बेटी जेना ना ना भैलू रहै दिन रतौनी। वाला सबके। ए भाग भाग भाग, ई साला मारि के। हमर बेटी नांगर छै रौ, हमर बेटी लोल छै रौ। हम नहि करब बियाह, ई लफुआ लफंदा से नहि रौ करब। ठीक जारुआ, हमर बेटी लोल छै रौ, नांगर छै रौ। रौ तोरा कीड़ा फड़तौ रौ आँखिमे, दिन रतौनी भेल छौ। लोक के राति रतौनी होइ छै, तोरा दिन रतौनी भेल छौ। आँय, हम नहि करब बेटीके बियाह, भाग ठीक।